भैया। लावा ना दूगो रोटी छो त और लावा कनी भुजिया। बाऊ हो बाऊ, अब खाए ले बैठले त देखी ना करी केना दानव दलिंदर जी का जेना अपने घर। कनी दही आ कनी भुजिया एक के खाना रोटी लावा। अब भुजिया रोटी त नहीं ही के रे दे, कनिका दऽ दही वही में से बड़का पापा के खा ले। धर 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 एक खरी दऽ दही। हाँ कते खा ले हवन, हमरा मुख नहीं लागल है। वो बेटा वो खैले नहीं छोड़त। भुजिया के देतै तोर न ना नहीं है भुजिया हमरा भुजिया खाए एतबे है त छुच्छा केना खैबै हम? ले दिमाग खराब करै दही छै। दही बेटा दही रे दही दही ना देखै छी हम दही ने ओने दही खाइब हम बुझाइ धिया पुता छेड़ने। भुजिया धरबे त धर दूटा। बजर खसो धक ला खाला माय गे आइल त बड़का बाबू के कहीं नहीं खाए लागी। तोर बाप लागल जम बोला ले खाए लागी। कहिना ओना बजै छ रौ। आप नहीं कुछ खाए दो ना छाड़ा के तो लाइट के सट के हमर बेटा आ झूठा के खैला से घटे नहीं और बढ़बे कर तू घर में। हां भेल ओते बात नहीं फेकते, हाय हाय खेते आ जत्ते जाय छी ने कैला एना बजै छ। कोनो काम होतो जरना तरना फरबावे करत त कहिया हमरा। हां हेते हेते हम कहबै। खैला देने छी ने त कैला नहीं कते कर कम क दे मान देना पुछो नहीं कर। गे फुलकी गे, हमरा बाप के देखल हिया। तोरा बाप के? हाँ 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 देखली हुआ। कत है? आधी घरे हम देखली हुआ। आधी घरे है? हाँ आधे घरे देखली हुआ। अब हौ कि नहीं हौ से हमरा नहीं उठा, लेकिन ए आधी घरे है। जो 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 तो जो जाइ छी ले। कथी आधी घरे? दूर दूर के हम बाप खाली आधी घर जाए आज देखे ली कथी। कनिया हमरा बुझाया भूख जेना लगले, एक खरा रोटी और छो त दाना कनि चाय पी दै छी उहो। यो खर रोटी रह दी त दानी दीदी हिनका, हम त पागल छी से नहीं देबै। देखी तो सब ओहने रहू है भरि पेट नहीं हम खाए। धो लो नहीं यार खैती इतना घरे हिन। हाँ धो लेबै ना, कौन अच्छा रखे एक खरा रोटी दऽ दिया। खाय दो थु ना वो अपने तो तभी से तीन टा रोटी हिनके दऽ देलकै एक खरा। तू तोरी करे ला ना रह। किए नहीं हम बाप लीवर चाटा कोई दोसर घरे लाना रहो लाना अपना नहीं जुड़े। मम्मी के छी नहीं यार। वो ना कैला करी भैया खाय दो थु। वो बेटा आई हिनकर बनावा जाओ। कथी कर जो बाबू भैया? हाँ छी गोल के करी खा लिया। हम नहीं कहलिए ये गोली। देखी त कोनी कहलिए रे? हम कहलिए कभी। हम बुझी जियो तोर सब बात। भ गेलो खाइल चला। कहाँ भेल ये? रुकना पेट नहीं भरल है। तो चलवा कि नहीं चलवा? जाय छियो कनिया। त जाओ थु ना रटनी है जाय छियो जाय छियो कथी चला, चला। अब अथियो लेता है कथी के सूप लेता है मिश्री। ला जाय छी नहीं देबा त चल। चला ना त वो तो नहीं बनिल हो। मन जरा के धरे मन जरा के कनका दही ले लिया दुनू मताई बेटा लागी कनका भुजिया के आ बीच में घुस गेल के चट दबा लाब ना कनिया। आ ई क्यों नहीं कॉल मुझे के दे दे हाल करे हां कि हाल के कोर मारता बड़का बड़का। तू ही त कहै छली दऽ दही दऽ दही कनका बेटा। रे हम त ऊपर के मन से कहै छला कन खियाब छौ से नहीं देखली हिया। खाते खाते त पेट ही ना भऽ गेल, अपना घर में पेट नहीं भरी, निक निक चीज नहीं खाइला मिली त अपन ओने खाई बुआ। चुप चुप चुप, खल के त बड़के बाप खल के ने चुप। त बड़के बाप के हम कुछ जानै छियै, ओकर बहुत है कुछ और दिन सब ले खा तम खइबे। आ खा ना खइबो कर त खा। या गई कहाँ एले छाड़ा बाप के बजबे गेलै त बुझाइ खेला लगलै। इंसान छै कि भाल छै रे कोर फुट्टा से डरबै छै हमरा? आ तू केहन छै जे डरा गेलै? कथी भेलो? केना बेटा के पटेने छली? बाजार जाय के नहीं है हैं? तू कतऽ गेल छले है? यन्नी चौरा में घुसल जाय छै। गे my गेल छलवा चाटो। कतऽ रे? लवली काकी घरे। लवली कनिया कहलकै ह भैया जे रोटी खा लेथिन त रोटी खा ले जे भूख नहीं लागल छै। गे झूठ बारिया उ थर निकाल के हो। कोई कहते खा लो त खा लेतै। अहाँ के की मन में अब विचार? दौड़ दिया धै त खैबो नहीं करी। तोड़ दिया धैतै से मन में की विचार हो? कई दिन कहने छु कोरहीबा हमर इतना बड़का बेटा है से कहियो का दूरी पर नहीं टपै है आ टपबो करै है त कहे खा लो बौआ खा लो तो नहीं खाई, लेकिन तू तू केहन छै रे जुआल चक्का? तू केहन छै से खा ले छै जल्दी हट ना कोरहीबा, तू केहन छै से खा ले छै? खाइयो लेली त कथी भ गेलै? केहन के खैबो ओकरा घरे के? ओकर एकटा बेटो आबै उ दूरी पर आ तू जल चल जा से चाटा। ओते हल्ला नहीं कर, हमरो बहुते खै नहीं तो हमहू ओकरो खाइ छी। आ उलहन पर तर जे देतौ तब केना देतै उलहन? अपने मने उलहन दऽ देतै। देखी ना कोनो दिन एको बेर हमरा कह देलको से तोर साई आयल हमरा घरे खा तल कल्ला पर मसाला पिसबू सी। जहिया कहतो तहिया हमरा मसाला पिसे, ओनाहितो हम ओकरा हेट करै छी बुझले। आब ओकरा दूरा पर थुकुरी जेबी। आब केना जेबो? चाटा के चलो ने भगा देलको ने। आ हे एकरा बजैलू नहीं चले, ओकर मताइरो कथी के चले, हम नहीं जेबो बजैले आदियो कथी के चले। ले। तू कथी बुझै छी दिमाग? है हम कथी नहीं बुझे छियै। नहि बजै छ। और ही बात केहन छै? ओतना टाके बच्चा सब चीज बुझत। तू तू ओकर बेटा एकरा रही उलहन पड़तर दैत से तोहर बाप हमरा दूरा पर अभी उच्चाट कोनो गप्पक ने लाज नहीं छौ। नहीं बाजने, लोग सब सुनते तो कथी कहते? कथी कहते रे कथी बा? कथी कहते कह न, कथी कहते हैं? चुप न कैला ओना सनक गेलै, सनक मती धऽ लेलकौ मारि के तोरा ओकरा ओए जे खैलियै तऽ अपना घर के अन्न पानी तऽ बचलौ ने। हम नहीं बचबा चाहै छी, हम अपने अर्जब अपने खाइब, तोरा सन के नहीं छी। एक साँझ बचा के कथी हम कोठा पीट लेब? तब रे धनिक होय दै छै तो की आँय? जहिया से तू अइले हे तहिया से लुत्ती चुच्ची लागि गेलै, तहन कुमार में कोठिए कोठिए पैसा रहै छल हमरा। हाँ डोले बाल्टी न ढौए रहै छल धेने जो न करही बा जो न हम छियौ से बास क लेलियौ, दोसर मोगी करतौ थूक धक चलि जेतौ। चल बेटा चल। सावन रे मरिया खैया पी तू ही ल जइह बाजार के अखने हम कटबै छड़ा की। ओतना तक के बच्चा कहलक बात त केहन तो लाज लागल। आइ हे कनिया अते जक ध दै छियो त हमरो खियैबो नै? देखी त केहन बात बजी दीदी, अहाँ के नहीं खियाब त ये केहन बात बजी छी बा? उहे पूछ लेलियो ह, क ध देलियो आ नै जे खियैबा त उलहन देबो ना। बहिरी खियाब के अहाँ के हम भरि पेट अपना बेटो के बोला ले। होते होते आर नून दो ले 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 भ गेलै ई। हां दो हो नहीं। ए भाई ए ए ए निकाल दे, ए निकाल निकाल सीधे घर में आता टोला भैया सोहरा लगा चुट्टी दिखा दे। ये पागल छियै। आ ये हम कथि त त छुछु ना छी लोभी छे के महा घर शहर गेले बदल के तब ना आइलिया। के बदल के एकरा? हम बस अते माछ हमरा बुते अकेले होई के पाइक जाइ छी त दीदी के होई त ये दीदी के खाई से त ना त बनाई दी त खाई ने लकड़ा वाला बेसी बाजी छ, छोड़ दे बना ले तू, छोड़ दे चल चल कहै है नहीं काटू कहले भौजी बना बना। आई अपना नहीं खाई छियै, आई दोसर के बड़ कह दै छै त कैला कर बाप छै दीदी त काम कर से नहीं कह छै, दीदी त खा लेती त कह दै छी। ये बात में हमरा घर वाली के आदत खराब भ गेल बुझलिए। आ एको पौआ माछ लबै छी त पूरा टोला नोत देही ते डर भगल अखनी 2 किलो हम तरलावा खाल खाब अखनी तक अथी वाला खाब हम। आ के त खनर घुस गेल जमे मुंह में कचलू ना। ये कोला बदल छी हमरा धर दू काचा मुंह में। आदि काम आदि कैला देबे का? आदि नहीं है घर में लागो ना आदि किन दानव छी दानव हम दानव छी आदि छी। ई वाला पीस हमरा ए ओचे नहीं गिजी ना, आराम से तर ना आराम से ये लू ना ले हम रह जो पहाड़ के काचे चिबाजी है। ये आदि नहीं है घर में ये ई वाला पीस हमरा। हां ई वाला मुरियो खाइ छै ने? मुरी नहीं भले नेंगरी धो दे। जा कत जा छौ बड़का बाबू? कतौ नहीं जाइ छी बेटा। आइ हमर बाबू माछ लेलकी तोरा नहीं कहबो हम खाइ। कोन मछली लेलको, बड़का की छोटका? कतौ से लेलको? 4 सौ लेलको। कतौ से लेतौ? अपना एको नहीं देबो। कैला हो इतना तो कहलक के दही रोटी खबै आ वो एते खा लेल हमरा पप्पो के भात। हम कहलियो ने नहीं देबो चल कनी कई लगा दिया ओकर नंगड़ियो नहीं देबो। लगे यहाँ जा लेकिन दीते नहीं तो बहुते नहीं देबो। बगर खसुआ तू कहि देले हमरा नहीं देबे तू, हम तो रगड़ मचा देबो अंगना में जाके। ओहने बुझै छी चुपचाप चलि जेबो। नहीं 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 ओत्ता बैठा तू, तोरा जब तेल उड़ तो ना छन छन तो तोरा डर लाग जेतो। हां तेल उड़ के पाइक जात कहूं अहाँ के है एक्सपीरियंस करवा ऐसा हम कहरा सामान चाही त कहब हम देबो। होता है तू आई आने से हमरा सब बतिया ना बतियाते बतियाते हम 50 किलो माछ तोड़ देबै, हम ओइसे गम नहीं दारू ना दुख सुख बतियाते बतियाते दुनु दे दी के दिया के बुझाय मछली चढ़ा देलकै। भ गेल दीदी घनिया कह लेलही मम्मी गए जे कहाँ वा काकी तोरे हौ। हे बड़का बाबू के हमरा कहा गेलिए से मछली हमर बाबू लेने है त खाए वाला कह देलही? नहीं कहलिए तब ठीक हो नहीं ओइ दिन रहे धोखा से कहा गेल त चलि आयल रहत। धोखा से के तू झका ए दे कनिया आय अहाँ के भैंसुर कत छछुन्नर से तोरा पता छौ? दर केकरो घरे लपसिन पुंग जाय माछ मास बंद नहीं कहीं खाए लाबी एको बेर चोकरा मुंह लग कहि देबी से अइहा पापा खाए त सुट दबर चलो तू माछ अपना लागी लेली कि ओकरा लागी लेली। हम नहीं कहै छलियै तैयो कहै छलियै हम अयबू खाय लागी। ओहि दिना नहि हम अपना घर रहे घोंघी कहने से बसिया में कते बसियो में दाना बसिया में चिकन लगै है दू बेर खा लेलकै। ओकरा त बेंग भालू कुछो काट के दे त खा ले। नहीं देखै छी मुंह भालू संग लगे है। अरे जो तू आराम कर के ये ना तेल उड़ी है तो जल्दी बस से सुंदर कर छे लिहे। मुंह पर तो बियाह होनी हो भात पस्सा दऽ दू। दही रे दही ओहे कात में हो तो दी के दैया गई सुंघा में कते नीक सेंट हबै तऽ खाय में कते बढ़िया होतै। जाइ छी गम के ही कते कनिया तो नहीं भेलै या चल ई लोग दबा चल अभी के खोकी खखा बिना कहले। देखी तो हमरा कहलकै या पापा अभिया खाय बलू। के कहल के पापा अभिया खाय? यदि बेटा कहलक ताहि दुआरे हे राति में हमरा कुत्ता खिंगरत रहे ताहि दुआरे दिन घरे चलि जइयै। ठीक है बैठक हमर बेटा के लागी नहीं बनी हिनके लागी सब दिना बनी है क्या आई दीदी देखी ना कत ससुर रहे। देखै छियै ई के है हम जे दैया ये भंगी खैने रहियै एकरा घरे ओहि दिना भंगी रहियै खैने। तोरा तोरा हे कनिया हे रामपुर वाली कनिया टाइट से तरिया उ जे लूज गुर्ज वाला हमरा नहीं बढ़िया लगैत रहै। रे रे कथी भेला? मोरकी वाला निकल त कनका टाटी वाला कैला बजबै छह कथी भेला? वैसा हटे कहो नहीं या निया ना रे या निया ना बैठ आ कह के कहल को ओकरा नोट कर मतलब ते एकरा हम कहाँ कहने छलियै आब? कोन थोड़े न हम नहीं कहने छलियै तू आब। कहले बेटा भैया रो तऽ हम कहलियै आब। देखी तो कैला एना बदलू बदलू वाला बात बजै छै। आयो तोरा हम नहीं कहने छलियै आब, हम कहलियो नहीं देबो कनिका तू कहै छलो अबै तऽ। मतार से कैला डराइ छै रो जे सही बात है से कही ने कते हम खा लेबो 4 पीस खाइ नै छियै हम तै लागे तो सब से झगड़ा करने। नानी होतो जा एकरा घर वाले के कहिया नहीं तो नहीं उठा वाला हो। अहाँ नीक बुझि गेलियै ई कान मुरे झुलि के चीनी करबी। कतऽ जाइ छ कनिया? कालिया तरल माछ छुछे केना घोटतै त मुरही लाब। ए मुरही लाबै जाइ छै हे भूजल वाला मुरही लिया उ चलानी वाला मुरही नहीं लिया। एक पैक आइनो देबै केना टेंशन करी है। लेने आबऽ जल्दी से। नीक है लाबऽ ना तब एगो ओहने। ओना केना दऽ दी भैया अबै है मुरही लऽ कऽ तऽ दुनू मिक्स कऽ कऽ देबै। हाँ हाँ ओना खेबै तऽ विशेष खिया जेतै हमरा बुते। ओहि दुआरे कहै छी कि कनिका का मुरही फकतै आ कनिका कनिका माछ खैतै। होतै होतै। मम्मी गए ये बाबू के नहीं देखी छियो। रे अपना सब गेल छलियै बाजार नै तऽ फेर होतै गेल जीवल चट्टा केकरो अगर बाही कर देखी ना आइ खनबै आइए नहीं ना हम कहै छी अपना नहीं जुड़ै हबा ना दवा करी हबा। कथी भेला काकी? कथी भेलो? भेल कथी ओहि दिना हम अपना बेटा लागी शौक से दही लेली रोटी भुजा कनी त बैठ के एक थाली खाय लग 3 पर्सन अहाँ के बेटा गेल त उठा के लैलक आ फेर उहे छिछा धैले हबा। आइ हम माछ बनैने छी त मुँह लग जाके बैठल हबा बोलो हमरा दाना मुरही आंदा ना कथी हिया। देख कन्या ओना नहीं पिता हमहू चाहे छी तोरा जे हमरा नौकेसी भ जाए लेकिन उ करहीवा है से बात नहीं मानी है तोरा कुछ नहीं कह पड़तो। चल चल ओकरा के साइट लेब जरा एकरे लागी सच बनबै छी। रे बेटा रे हमरा बुझा मत के लेट लगतो ला ना तबे खाइ छी। आब दो ना मुरही के तब खैया। कखनी बैठ एतौ? रहैत रहै तऽ पीटल हाथ है हमर। बड़ तोरा पीतल रे रे बड़ पीतल रे उ तोरा। कहै छी हमरा दोस्त के आवत आई जते पैसा त एकटा ई 5 किलो लेबे सब प्राणी खाय। कुछि हां आइ देखो न ओकरा 5 किलो मछली करबै बै हम। नहीं निक लागे गे दैया नहीं निक लागे गे कखनी लग हम बनैने छियै हमरा बेटा बेटी नहीं हां साई नहीं हां हम नहीं कहलियै ओकरा ओ तऽ हमरा बगैला पिताइ छ ओकरा थोड़ा न। जल्दी ला जल्दी कना भैया मुरही नहीं छले मुंगरी लगा लिया। कथी है? अइला केकर छठियार है? नहीं वो नहीं लिया यार रुपचन के बेटा भेल है। नहीं भेल है तब नहीं आयल है कैला ये तो सब कनिया नीचा कैला एलिए तोरा ओतना कथी समझैले रे? कथी? तोरा चमाइ गए बेटा खोल दे कथी समझैले? बहुत जोर गिरो का करहीवा के मार कैसा उतर के ओइ निया ना काटे जोर गिरो सत्ता भागी जा मारे ठकैला तू हमरा हमरा बेटा गई सोर छोरा नया सोटे फाट जेतै। ओइ दिन तोरा कथी रहियो समझैने दुनू बतारि बेटा सुगा मैना जका कथी रहियो पढ़ाइने याद पार दियो। गई तो हम बस के तुम उल्हन सुनबै रे कोढ़िबा टा खाय लागी कई दिन कहलियो अपने करब अपने धरब अपने कमाएब अपने खाब समाय पुते सब प्राणी आइया नहीं मार घरे मारे अरे घर पर के उल्हन दिया गेल अरे छल तो तोरा टांगरी काटबो चला ना तो पहले घर ही एकरा एकरा माय गॉड चल हमको कहि देबै हमरा घर आबि सने टपत बुझली कि ना जकरा बेटा सैलानी बना के धरै छी हम कन्या नहीं होती तू कैला पिताइ छ नहीं अब आइले छी तऽ हमरो बात कहि दै छी हमरो घरे कभी नहीं आबै ओहि दिना खा के चलि गेलै हमरा नहीं सोहाय एक किलो खा ए 1 किलो खा गेलो आ तू कथि कर छ है जा हम कथि करायल छी हम अइला खाइ आयल छियै हां हां अनका दूस अपना ठूस दे के पार करे छ तू सब नहीं उ अपना खा आयल है जीवन चट्टी त बच कर आ हमरा उलहन दैये ए जबान पकड़ के घीच लेब हम खाइ आयल छियै हम ओना नहि केकरो खाइ छियै मेहनत कऽ के तब खाइ छियै देखो ना वही कोढ़ीबा के आइ रात में बांध के चार चोरी के मार मारबे काल भोरे देखे ओकरा हाथ ना जाओ ना मारब। जाउ ना ओकरा नहीं अभी कर तऽ हम कहलियै कऽ देबै आ तब खेबै त घर भैया केहन है जकरा घरे अबै से नहीं बिखाने बिखाने के गाल पड़ते कोढ़ीबा घर के पढ़े नहीं छियै लीवर चटा लीवर चटी मेरा खानदान उठ के ई आइ दिन से जे ककरो कहलही से हमरा घरे फल्ला चीज बनल है त तोरा जीव काट लेबो तू कोनो चीज नहीं खाइबे नहीं स्वाद बुझबे आ नहीं केकरो कहै छियै तो सब गलती ने हमरे मारैत रहे हाँ, केकरो कह नहि तू आ मारबी अपना हाथी के साँझ आना लखवा वाला लताउ दिल चिकन पर ओकर याद देने रहे अपने माछ देत त दही चूड़ा देत त माछ और रखो घे परवा के माछ से महग बनौली से ते खा गेली नहीं तू वन जरा लेन देन नहीं करे के चाही हम करे छियै हमरा कुछ दया त लेन कर झरकाइए दे चला तो आए एकरा घून पी दबी है रे तोरी के रे कथी कलको बाप रे अपना घर में सब कुछ रही तो अभी तो ये दोसर घर में जाए चाचा अहीं कहू त बौआ हमरा धान के कमी है के बीज के कमी है कथी के कमी है अहाँ घरे दौड़ दौड़ के चल जा चाट पतल चट्टा तो कथी भ गेलै हैं हमर घर नहीं एकर घर से बुझली महाजा के बहू हमरा घर पैस के उल्हन देलक कथी हमरा घर में खाए वाला नहीं है पिए वाला नहीं है कथी कथी खाए ला उल्हन दे तोरे बेटा हमरा कल के जे हौ काका माछ लऽ कऽ आयल है तऽ हम कहलियै हमरे भाई है जाइ छी आ गेलियै तऽ देख छी ओहि लए मारिते लबैया दुनू माथा पुते ए, पागल भगल मारबो एक कते ने चल तू चल मछली खेबा चल हमरा घरे सुनू पहिले ओकरा लजा से पहिले हमर बात सुनू कथी है अहाँ ऊपरी से खिया पिया के बाद में जूता मारे वाला काम करे छियै आय ओए कथी जूता मारबे दिमाग घुसै गेलो तोर मौगी है तोहर दिमाग खुश कर तोरा बहू के तू खियाबै छी खूब से आ बहू तोहर हमरा उलहन दैया लेकिन एगो बात सही है बात हमर घरवाली कही तोहर घरवाली जाकऽ हमरा घरवाली के जाकऽ कहि देलकै हम ओते खैती चलो ना फेरो खिया ने अपने नहीं घरे चल। जैतै हम उलहन पर तर सुना नहीं जाय देबै नहीं जब भैया हमरा जाय के मन तऽ है लेकिन यानी से कहती तब ने जेबै फौजी भैया के मन नहीं खाए के लगे छै, चल नहीं या नहीं जैतै केकरो दूर दरवाजा ओए, हमर बहू कनिका झनका है बात बुझ ना त अपना जगह पर झनका हम नहीं छी झनका हम ओकरा से ओही से त हम 20 छी नहीं जैतै चलू चलो ना भैया चलो ना कैला खिएबे कनिका माछ नहीं खिएबे आ माछ के टोइटा जगह खलरी छोड़ा लेते बेकार ने।